पुआ रहल है पुर गर्दन में से केना बनी आ गे रे रे बम बम चल गयो चल गयो देखी तो उठा कहले मर जी से गाजा केना अइले तो हम अपन मर जैती मर जैती हम अरे तू मर जेबी त केना हेतै से गाजा ये के हमर बेटा ए कनी और तू बम बम मर जेबे हमरा चारू तरफ से इमोशनल बात काना पूरी हमरा चारों तरफ से घर से निकाल देले गे माय तू घर से निकाल देले उन्हीं बंतरो वाली तीन गो बियाह के लिए सब छोड़ो के चल गेल वही टेंशन से मुंह नहीं नीक लगैया कोई बात नहीं बाबू ई सार के मुँह नहीं नीक लगैया मुंह नहीं निकला गया बेटा रे चिंता नहीं कर हम सोचलिए जब कोई ना आवे दुनिया में तो कथी करब फांसी लाग के मर जैते माय तू भले आखिरी बेर हमरा दर्शन दे दिला आ तू चल जा अब मर जाइ छी तू तो नव केसरा करा लेले ना सतरी वाली तू मर जाइ बेसी टेंशन ले ले चिपड़िया लके जरा देबै छोड़ा के आइ चिपड़ी मारब ने लाठी फचाड़ देब निर्लजा बेलजा नहीं त ये ते दिन अहाँ उड़ल छलियै भागल छलियै। जराइबो न करिया हम अपन मर जाइ छी हमरा जराइबो न करिया अपन एने रहत भैया लटकल नहीं मोरा पड़ते बुझले कि ना बिना मतलब के करै छी हम त बीच केस पे कोनो छलियै धनो केस करा लेली कहि के त तू मरे ले कहले जाइ छी हम कथी करू न रहल कथू फुराइत हमरा बम बम लुहर लुहर बता छियै बता छियै दिमाग नहि हवा साचो के मारि देते बार बार कहै छियै हम ओकरा मरि गेला तऽ कथी करियै कैला तड़पते छोड़ा एक तोरी ससुरी दाबि दै छियै पूरी आइ के ससुर दाबि देब घरे चला चला घरे, घरे घरे, बचाई के घरे। मन करिए घरे ये ना सुन तू जते गलती केला ना हम सब तोरा माफ कर देलियो बुझली कि ना उ मद्रास वाली के छोड़ देली ना अब त आप कोनो गलती नहीं करियो बुझली कि अब ना ना करबै। ना त माई के मरल मुंह देख ना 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 आबे को गलती नहीं करबो माई आब एकरा पिलाई जे बियाह करा दे। तोरा करा देबो रे कर पुट्टा लकवा वाला नहीं त चल बेटा चल घरे जइयो माई हो त कत जेबी नहीं जो बजर खसने धोचिया ही जाओ तकर घरे जाके जरूरत नहीं केना निकाल देलके हमर बेटा के? निकाल देलक। अच्छा देख ले चला बाबू चला घरे चल विशाल ओना जे लऽ जैतियै तऽ मौगी नहि बात बुझतियै आ तेहन फिराक लगलियै गूगल वाला सिस्टम के से विश्वासो नहि भेलै कि ई एक्टिंग कऽ रहल है आ मौगी के एकासी छोड़ा प्रति के प्रेम चलि एलै आब तऽ छोड़ा कुछ करतै तऽ घर से नहि निकालतै आ कनि जाइ छियै हमहूँ दूध दही खेबै आ बर बाजार कनि होटल तोटल कनि एक रति खोजने फिर खोजऽ पड़तै दू चारि दिनसँ नीक नहि लागि रहल यऽ घरे केओ नहि केकरो नहि देखै छियै मायो नहि बुझाइ घरे कतऽ गेली थाहे नहि है चला कहि देलियो आइ दिन के बाद मरे तरल गेली ना त हमरा से बुरा कोई नहीं हेतो कतऽ गेल छलियै गेल छलियै बम बम के आबे देखी ना तोर दोस्त मरे ले जाइ छलो मरल जाइ छली दोस्त तोरा सन के दोस्त रहती तऽ जी के कथी करब हम नहीं हमरा सन के दोस्त रहती तऽ केओ ने जिंदा होबै ठीक है हमर माय रहे नाराज हमर गलती रहे कहले तऽ हमर माय रहे नाराज तू तऽ सार हमर दोस्त रहे तोहर की फर्ज बनो कि दोस्त तकलीफ में है तऽ कनिका दोस्त के दिलासो भरोसो दै छै हमर बाबू जे ना आयल रहे तभी तू सब घरो में हमरा ढुके दीते ई सार। कैला रहली मरे जाइत हम ई तोर सार बाबू ढुका देलको घर में हैं कि हमरा दया लगलो तोर बाबू तो कहै छलो मरि जाय दया तो लगलो लेकिन बाबुए के ना मानबी बाबू कहीं से अलै है हमरे लागी तब नहीं घर में एंट्री भेल तो अकेले तू तो तू तो झटिया के रहले भगबित हमरा तो भंगे तुम तो कथी करतो ई सार कतऽ के अहाँके झाड़ पात राजगद्दी पर बैठते राजगद्दी पर आ सार हमर कोखि के बेटा के ई दुश्मनी भऽ गेल है ई बड़का दुश्मन भऽ गेल है चोट्टा गे माँ गे एमहर सुन ना हमरा ने छो हमरा छोड़ दोसर के बियाह करा दे सब कुछ हो जाए यहीं बियाह देखी कर। चिंता नहीं कर तू भूला हम ओकर की कहै छै हम अपन बहिन से बात करै छियै बारे में जे केना की करल जेतै तकर बाद बाद में बात हेतै बुझले कि नहीं हम तो हो ठीक है वो बात वो हे कनिका देर हम बिछाना पर रेस्ट करू हाँ, जो करके जो तो सुत गो। कते दिन पर तो एली वो घर तो चले छी तऽ खराब छलो तऽ कते दिन बनैये बा डमरू बुआ ये ये डमरू बुआ हां काकी आइए ना कनी आउ ने बाहर कथी भेल कहली की से देखियौ ने बम बम के बउओ चलि एलै आ बम बमो चलि एलै घरे बुझलियै तऽ हम की सोचलियै ओ लड़की नहि देखने छियै गे, कथी भेलो माय लऽ जो ने। तऽ हम की सोचलियै जे की कहै छै ओ लड़कीके जे देखने छियै ने, आब बम बमेसँ शादी करा दैतियै। कहलक कि मद्रास वालीके मद्रास ओ छोड़ि एलै, कहलकै आब हम ओकरा नहि राखबै, तऽ बातचीत कऽ आबितियै। तऽ हमरा कैला लऽ जा आ बुढ़वा अयलै आ बुढ़वा के लऽ जायब तऽ नहि होत। बुढ़वा थाकल छै आब जे कते दिन पर से एलै, दुनू बाबू सुतल है खा पी के। चलू ने, की कहै छै अहाँ सब कुछ जानने बुझने छियै ने, तऽ बात करबै तऽ ठीक रहतै, बात मिलतै। अच्छा तऽ चलू, कहै छी तऽ हम कथी करी? चल चल। कते घर में लागल है बहाय दै छै बढ़िआँ। हम तऽ कहै छै बात बुझि जेतै नहि यार? बुझि जेतै की बुझतै कहू ने। काकी, कतऽ जाइ छी? अरे सब दिन के बेटी जतरा पार गला कटि दैए हैं? अबे कहलै नीक अशुद्धि आदमी कहै के, खराबी आदमी कहै के भगत की हम केना कऽ के भैसा राधी के बेटी। एना केला बोजै छी भैया? केना नहि बात? आ दीदी, भैया के नहीं समझाबै छी? कथी समझेतै? कहिले टोकै छी तू हमरा? सौ तीन के बेटी कहीं काने तर चल। हमर बेटा के घर से निकाल देलकै, मोरे खा बछिया ही। नहीं निकाल देलकै। बाटा काकी, एक बेर जे कहने रही से कैला हमरा घर में छी रखने आ निकाल दे तोहू लगाइ पड़ै छी हमरा। निकाल देली मोरे खाती। तू हमरा सबके नहि टोक। हम कतौ जाइ छी, कतौ जाइ छी तऽ टोके जाके बल भोज खिया हकार देत, चूल्हिया नहि बार देत। तो यहाँ के कला छाते फटी हब। कहलकै, चलू काकी। ओकरा कुछ नहीं बुझे के नहीं, मुंह पकड़ के चीर देबो। चलू ये। कने भऽ गजती है। दैया के पूछो लेली तहू ला कते जोर से घुरे के बोजी हब। एक नंबर के मूंगी हवा हेबे करे काकी, एक नंबर की बात नहीं हमर बूझी। कहिया से कहै छै बजाय बजाय, टोकबो नहीं करी हब। भैया हौ, कपड़ा सब धोइ देलियो ना? काल्हि चलि जा भौजी के लाबे की। आ फोन केलही तऽ कथी कहलकौ गा? कहलकै अयतै तब देबै, नहि तऽ नहि देबै। नहि भेलौ, कहलौ बाउ के कहीं कन्हा पर दैया, ओकर बाउ तो कथी गाड़ी देने से आनै लग जाय। या मौसा हो, गोर लगै छियै। ओहिया से गोर लगै छियै। केना छै? ठीक छा? गोर लगै छी माय। हँ, ठीक छै। अहाँ केना ठीक है भाई? की भैया हौ, हम चाह बनबै छी, हम लऽ कऽ आबै छी। होते होते जो तू चाह। ठीक है माय, से बैठ के बैठै छी। केना दीदी, कनिए नहि कहलियै कि बात घुसको करे कोइ के मौसा छलै। हो। आ कतऽ गेलै बौआ? नहि है घरे? धौ, की कहू दीदी, ओकर बाउ के नहि एगो टांग तऽ पहिलेते से टूटल छलै आ दोसरो टांग टूटि गेलै, तऽ उहे दुआरे गेल है अपन टांग लाबे। टूटि गेलै काका के? हँ। हाँ, नहि भेलै। आ कहलियै कि मेहमान ठीके छै, नहि है बौआ तऽ कोनो बात नहि, एगो बात करै लए आयल छलियै। कहू ने तऽ, कोन बात? कहली कि हमर बम बम नहि छलै? हँ। तऽ बम बम की कहै छै हमर घर वापस चलि एलै, तऽ हम कहलियै कि से आब भुलासँ नहि बियाह करिके आ बम बमेसँ कऽ दैतियै तऽ ठीके रहितियै। तऽ वएह बात हम कहै छलियै जे बम बमेसँ बियाह करा दैतियै। बढ़िया रहतै मौसा। ए, तब तऽ बढ़िया बात है ग। हमहूँ सोचै छलियै अपन बेटा हमरो रहतै आरके तऽ टेंशन छल मेहमान जे की कहै छै बोलू, अपन जनमल नहि छियै, दोसरके जनमल छियै, घरसँ निकालि उकालि देतै से बात। तऽ आब तऽ हमरे जनमल से हेतै बियाह तऽ तऽ ठीके रहतै। मौसा गेल रहै ने घर, नहि देखै छियै केना पिताइ। हँ। आब नहि कोनो बात है, आब तब तऽ बढ़िया बात है, ठीक गेलै। अच्छा, अपन ठीक है। लड़का। ठीके है। तो से कथी बजै छै भैया? नहि कुछ, इहे कहे बम बम नहि छलौ से चलि एलै घरे, तऽ ओकरे से शादी कर। हम ओकरा से शादी नहि करब, हम ओकरे से शादी करब, भुला से। भुला से? हँ। फेर बुआ एना बैठ बैठ। कथी कहै छै हम अहाँके, देखियौ भुला जे है ने, भुला की कहै छै हम शादी नहि करतै। कहले कि बड़का भाई कुमारे रहतै आ छोटका बियाह कऽ लेतै तऽ नहि नीक वाला बात हेतै। आ पहिले बम बमेके बियाहके बात चलै छलै कि तऽ बम बमे से बियाह कऽ लेथिन। अहाँ से तऽ बम बम के बात हटा देने छली ने, भुला दिया कहने छली नहि? हँ। तऽ हम भुला के अपन मने मने घर वाला मानि लेने छी, तऽ हम केना बम बम से शादी करी? देखी बहिन, तोरो बात ठीके हो, लेकिन अकर अपन बेटा जब चलि एलै घरे तऽ कैला आन जरे बियाह करबै? हैंडसम छै हमर बेटा, देखैमे बड़ नीक है। यहाँ बात बुझू करू, अहाँके कहियो नहि दुख होत। खाना पीना, लत्ता कपड़ा, मेकअप टेकअप, लिपस्टिक उपिस्टिक कुछो अहाँके घटत नहि। अरे भूतनी के, हमर बहिन नहि करे मेकअप। आ हैंडसम के बात नहीं करो, बुझली नहीं? हमरा उहे मन पड़ल, ओकरे जैसन शादी। कहियो मौसा, कहो ने, कहो ने कुछ। किला तू ओना बजै छी? कते नीक चलि एलै, कहै छियौ तऽ। हमरा सबके बहिन नहि तऽ एक बार तीर मारती तऽ सब बात बुझि जेतै। कहो ने। हे, तो सब दिमाग में बेसी हमरा पैसा नहीं दे, बुझला नहीं? हम जे शादी करब ओकरे से करब। कहीं कथी बात खेलौ ना, जब चाहे ओकरा से, जब चाहे एकरा से करे शादी, हम नहीं करब। देखै छियै। मानबे ने करैया। कथी करियै, ओकरो बात तऽ हमरा ठीके बुझाइए। बम बम के नसीबे में साथ के बियाह शादी नहीं लिखाइल है। केहन बात करै छियै? हाँ देखू, अहाँ सब टेंशन नहि लू, ओकरा कनि समझाबऽ बुझाबऽ पड़तै। तऽ अहाँ सब हमरा 2-4 दिन के टाइम दू, हम समझा बुझा के मना लेबै हे शादी। मेहमान हे, कहुनो के मनाउ, कहले कि बम बम के बापो चलि आबतै घरे की, आ बियाह शादी आब करबै तऽ धूमे धाम से सब कोइ रहतै। तऽ उएह से कहलियै समझा दैतियै लड़की के तऽ ठीक रहितियै। हम समझा लेबै लू न, तऽ कहलियै 2-4 दिन लगतै टाइम। आब कथी करियै ओकरो बात। होते होते चलू ये डम। चलू कथी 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 करबै अहाँ मोने मोने कहाँ दिन कथी चाह नहि पियै लए पियै। चाय की पीबै, चाय पियै वाली पिता गेलै तऽ चलू। चलू तऽ चलू चलू। अहाँके बेटाके बियाहके खातिर हम सब पूछलियै ओरिया आ ओ सौतीन के बेटी आ शुद्ध जतरा पाय टोकि देलक, बिगड़ि गेलै ना बाप। क्या ने गेलियै कल मुही कैल टोकि दे है चट सीना सुखलैया कहीं कान। क्यों नहि देखलियै? आइए डमरू। कथी? मानते लड़की कि नहि मानते, हमरा तऽ से टेंशन होइए। अहाँके टेंशन ओहिसँ विशेष टेंशन हमरा भऽ गेल। हम तऽ कहै छी हे भगवान मान जाउ लड़की बम बम से मानतै बियाह चलू ना, करे। मानतै। रे भुल्ला रे, कतऽ जा रे सौसरी रे? सुने हे बोले। आ कथी कहै छा? रे कनि देह हाथ दबा त बेटा, देह हाथ दबा त। ए बाबू, गोर हाथ जाय दियो। हाँ। रुका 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 रुका, जा रुका। बढ़ते हाथ एकदम बुझाय बथै की ने की बुझाय, एकदम फाड़ै टीस मारै रे। रे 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 सार कहाँ के रे? जाते ला लोला के खून करे। ई जाते वाला है। जाते वाला है। आय। सार तो अपना नानी के जात दिए दिली ने, नाना नानी के जात दिए। सार कहाँ के जो हो जिया 2-4 साल जो तोरा मोहन जो अखन ते प्राण लली, अखन ते प्राण लली रे सोचरी खानदान। तो रुका, हम गोर लगा जाय ई धक लबै छी। सार चोटा खानदान कहाँ के रे? कोन मास में तोरा जन्म देने छलो रे मतार बाप? आय रे, कोन मास में जन्म देने रह? भदबरिया रहे कि हरिया रहे रे कि मलेमास रहे? ए शिव सुता का। सुता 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 सुता। आप कथी लगे जतरी है? या ना। हाय यो सार, ई लोढ़ी सिलौट लगे जे जाति छा कथी धनिया लहसुन छियै तोरी अदरक। एना एना कह देबो ना तऽ जे हड्डी रहतो मोर पड़ल से सीधा भऽ जेतो। हाँ, मर पड़ल हेतै सीधा भऽ जेतै। हाँ। सार बड़ दिमाग विज्ञानी भऽ गेला, थॉमस अल्वा एडिसन के बेटा भऽ गेला। छोड़। हो, बढ़िया से जाय दिसे, रुका ना, बढ़िया से जाय दिसे, बढ़िया से जाय दिसे। ई धक अबै छै, रुका, धक अबै छै। कहाँ के ये कोन अथी बुद्धि विवेक ना जेना सार ओन खेबे न करे है, जेना ओन खेबे न करे, गू खाए है।